देख सकै छियै जुआयल खस्सीके पीस, ओरिजिनल मांस। एतऽ जे छै से चिकन, मटन, अंडा, मछली सब आइटम अवेलेबल छै। संतोष जी का दुकान, यहाँ भेल संतोष मटन हाउस। अहाँ सबके दृश्य देखबै छै, देखियौ। एहि संसार में यदि केओ मौस भात के दीवाना हेतै तऽ एकटा हमहूँ दीवाना छियै, से मानऽ पड़त पूरा अहाँ सबके। दिन राति सीधा मौस भात। अयो हमरा साइड दिअ ने, मौस भात खाय लए जेबाक छै यौ। देखियौ साइडे नहि दऽ रहल छथिन ई सब, लेट भऽ रहल छै मौस भात खायमे, बुझे नहि रहल छथिन बात के। जय मैथिली, जय मिथिला। हम सौरभ झा अहाँ सब गोटे के अपन नया ब्लॉगिंग वीडियो में स्वागत करै छी और अहाँ सब गोटे के पैर छू के प्रणाम करै छी। अहाँ तऽ बुझिते छियै कि अगर एहि संसार में खेनाइ पिनाइ के मामला में यदि कोनो चीज हमरा पसन्द हेतै तऽ ओ सबसँ बेसी मौस भात। तऽ आइ हम फेर जे छै से प्लानिंग केलहुँ हेँ लोकहा जाइके और आइ हमसब निकलि रहल छी लोकहा मटन चावल खाइ लए, यानी मौस भात। मटन हम नहि कहै छियै, मटन तऽ गलतीसँ हमरा कहा जाइए, नहि तऽ हम सीधे मौसे भात कहै छियै। आइ हमसब निकलि रहल छी, हम दू गोटा जा रहल छी मौस भात खाइ लए अपन दलबलके संग। चलू आउ आगाँ अहाँ सब भेंट करै छी। पहुँचू। गाड़ीमे जे छै से तेल डलवा दै छियै, लॉन्ग टूर छै तऽ अहाँ बुझिते छियै कि तेलके खपत हेबे करतै। तऽ कहलियै पहिने सबसँ पहिने तेल डलवा लै छी गाड़ीमे। एतऽसँ तेल डलवा कऽ हमसब फेर निकलब लोकहा। गाड़ीमे ऑयल डलवा कऽ हमसब निकलि निकलि गेलहुँ सीधा। हमर प्रभाकर चा, की हाल समाचार छै यौ प्रभाकर चा? आइ हिनकर इच्छा भेलनि कि चलू दुनू गोटा मौस भात खा कऽ अबै छी लोक। अहाँके बहुत वीडियो देखै छी मौस भात वाला, तऽ कहलियै चलू निकलै छी दुनू गोटा। तहिना हमसब जे छै से प्लानिंग केलहुँ आ निकलि गेलहुँ। ई देखियौ पिपरा घाट के दृश्य, पिपरा घाट भऽ गेल। पूरा नदी सुखा गेल अछि अखन फिलहाल में। किछु नदी सुखायल छै, सीजन एला बादे पानि एतै नदी में। बिहार भऽ गेल पिपरा घाट। एतऽ अलग से नया पुल के निर्माण भऽ रहल अछि साइड से। आ ई जे जे काज चलि रहल छै, नया पुल के लेल निर्माण के लेल चलि रहल छै काज। ई नया पुल निर्माण भऽ रहल अछि जे देख रहल छी अहाँ सब। ई बाबूबड़ी मार्केट के दृश्य अहाँ सब देख सकै छियै। ई बाबूबड़ी मार्केट में अखन हम सब इन केलहुँ हैं। तहन मोन लागि रहल छै यौ प्रभाकर झा? मोन लागि रहल छै? हिनकर बहुत इच्छा छलनि हेँ मोनमे कि जे जेबाक छै सौरभ, तऽ कहलियै चलू भाइ। एकटा बात बताउ प्रभाकर झा, जीवनमे की छै? ज्यादा नहि डिप्रेशनमे रहबाक चाही, नहि ज्यादा लोड लेबाक चाही। खाउ पीबू टाइट रहू, सीधा मौस भात, सीधा मौस भात खाउ आ टाइट रहू। ज्यादा लोड डिप्रेशन लेलासँ की फायदा? ज्यादा टेंशन लेलासँ आदमी मरि जाइ छै। की यौ, गलत कहै छियै? अहीं कहियौ। दुएटा पीस किया नहि होय, लेकिन डेली होय। दूटा का पीस आ भात आ रस, जुआयल खस्सी के मांस डेली होय। कोनो 1 किलो 1.5 किलो थोड़ी ना खाइ छियै कि बड्ड खाइते रहि गेलहुँ। न, एना नहि, दूटा का पीस डेली होय। दुएटा का पीस किया नहि होय, लेकिन डेली होय। एहिके लिए खुटौना मार्केट में निकलहुँ हैं हमसब। अहाँ सब देख सकै छियै खुटौना मार्केट के दृश्य। तऽ फाइनली हम पहुँच गेलहुँ। अहाँ सब देख सकै छियै होटल पर छी अखन हम। वएह होटल भेल लोखा वाला। अखन हम संतोष मटन हाउस के किचन में छी। संतोष भैया के अहाँ सब देख सकै छियै। ई संतोष भैया छथि। संतोष भैया की हाल समाचार छै? अहाँ सब देख सकै छियै। ई प्रभाकर चा भऽ गेला। ई किचन में छलहुँ हेँ। आब आउ देखबै छी हुनकर दोकान हम अहाँ सबके। संतोष जी का दुकान इएह भेल संतोष मटन हाउस। अहाँ सबके दृश्य देखबै छी। देखियौ देखियौ अंदर के दृश्य। ई एकटा अलगे दुनिया छै, लेकिन हमरा एहि दुनियासँ कोनो मतलब नहि रहैया। हमरा सिर्फ एहि दुनियासँ मतलब रहैया। देख सकै छी अहाँ, हमरा सिर्फ एहि दुनियासँ मतलब रहैया। अंदर के दृश्य अहाँ सब देख सकै छी। की कहलियै प्रभाकर चाहे तऽ आबि कहियौ। हाँ कहियौ। जहिया एबै एते आयब संतोष मिश्रा के खा कऽ बड़ी बढ़िया लागल। हाँ हाँ। अहाँ सबसँ अनुरोध। एतुका टेस्ट अहाँके केहन लागल? एक नंबर झकास। हैया हुनको लेबै, हुनको लेबै। जे है अभी अहाँ सब एते भोजन करबै संतोष मिश्रा लोका बिना बजा। हाँ। लोकेशन पूछी ना करा। अच्छा, ई जगह के नाम की भऽ गेलै? ओरिजिनल जगह के नाम? जगह के नाम भऽ गेल लोखा ठाली। लोखा ठारी, लोखा ठारी बॉर्डर। बॉर्डर साइड पूरा नेपाल भऽ गेल। अच्छा। तकर बाद हमी मथुरा पकड़ भऽ गेल संतोष होटल। अच्छा अच्छा। ठाली बाजार। अच्छा। अहाँके अपन क्षेत्र में भंसार पड़ैया, ओतऽ भंसार पड़ैया। अच्छा। आगाँ देखियौ। ल पैसा काटे दहु। करनाली धरे रे। ई जे दुनिया अहाँ सब देख रहल छियै, एहि दुनिया से हमरा कोनो मतलब नहि। हमरा एहि दुनिया सबसँ कोनो मतलब नहि। अहाँ सब देख सकै छियै, एहि दुनिया से कोनो मतलब नहि हमरा। हमरा जे छै हमरा जे छै सिर्फ एहि दुनिया से मतलब है, एहि दुनिया से। देख सकै छियै अहाँ सब। सब आइटम एतऽ अवेलेबल छै। हमरा एहि दुनिया से मतलब है सिर्फ। एतुका टेस्ट जे छै ने अलगे जुनून छै। एतुका टेस्ट कतौ नहि भेट, कतौ नहि भेटे वाला। एतुका टेस्ट बहुत हैवी एतऽ बनै छै। हाँ इधर देख लीजिए। ई नहीं बौआ नया एलखिन है, ई हमरा साथ नहीं चिन्हैत हेता। नया स्टाफ सब छलखिन है, वो हमरा चिन्है छलै, तऽ नया एलखिन है। खाना लगबैया कनि चावल टाइट सब प्रकाश भैया। खबर तऽ फेर लिअ। हाँ हाँ, कोनो बात नहीं, ठीक। हाँ, से तऽ पता है हमरा। चलू पीस कनि अपना अनुसार से हैवी वाला। जीरा के लीजिए ना। कनि एकटा हैवी वाला। खा लिया था। सीना वाला छै, सीना वाला देलियै। भात। आ देखियौ एक प्लेट तैयार भऽ गेल। चिकन 140। एहिमे चटनी पड़तै आब आ प्याज सलाद। चलू कोनो टेबुल पर बैठू। अरे बैठबै, अरे बैठबै। एहि वाला पर, एहि वाला पर लगाओ। एक प्लेट और लगा दियौ। बोलही ने, बोलही ने। एक प्लेट और प्रभाकर चाल लागि रहल है। अहाँ सब देख सकै छियै। हाँ तऽ ठीके ठाक छथिन। ई प्रभाकर चा के प्लेट लागि रहल छनि। मटने मटन, पूरा मटन। इधर के कनि इहो घोंटी वाला दऽ दिअ, कनि देख टेस्ट कऽ के इहो दऽ दियौ। हाफ प्लेट दऽ दिअ 50 टका के। कनि के दूगो पीस दह ना। दू तीन गो पीस नहि होइ छै। एके पीस दह ने, टेस्ट करबा। ना ठीके छै। दह ने। अपने अपने आदमी सब जान पहचान से मांगे, मांगबे नहीं। अहाँ अंदर होटल के दृश्य देख सकै छियै। एकटा समय रहै छै कि पूरा खचाखच भरल रहै छै पूरा, एक ठोप मतलब एक रत्ती नहि जे छै से खाली जगह भेटत, लेकिन अखन देखियौ पूरा खालिए खाली छै। हाँ, प्रभाकर चाय स्टार्ट केला, करू करू कोनो बात नहि, बादोमे खेबै। दियौ टाइटसँ। केहन लागल टेस्ट? पहिने पीस चिखियौ, कोनो बात नहि। केहन छै टेस्ट? पीसके क्वालिटी छै बढ़िआँ? दियौ टाइटसँ। हमहूँ आबि रहल छी बस। देख सकै छी अहाँ सब की प्रभाकर चा टेस्ट छै ने तुका बवाल मस्त अछि। पूरा मस्त छै, अहाँ देख सकै छियै। पूरा भौकाल टाइट एतऽ। पूरा एतऽ जे छै से हमसब रेगुलर एतुका रेगुलर कस्टमर छी हमसब, एना बुझियौ। अबै छी लेकिन बहुत कम वीडियो शूट केलहुँ। जेना आइ जे छै बहुत दिनके बाद एतुका कहलियै एकटा वीडियो शूट कऽ लै छी। अबै छी रेगुलर, लेकिन हमसब एतुका जे सिस्टम छै 180 रुपैआमे एक प्लेट, जाहिमे 4टा पीस, अनलिमिटेड रस, अनलिमिटेड चावल और चटनी आ प्याज। पीस अगर अहाँ अलगसँ लेबै तऽ यौ अलगसँ पीसके कए रुपैआ दाम? 40 रुपैआ। 40 रुपैआ अलगसँ पीस अगर एकटा लेबै तऽ तकर दाम छै 40 रुपैआ। अहाँ सब देख सकै छियै हमर खेनाइ पिनाइ एना जे छै से चालू रहतै मासु भात। देख सकै छियै अहाँ सब, हम आ प्रभाकर चा मासु भात खा रहल छी लोखामे। पूरा भौकाल टाइट छै एतऽ। की यौ भाईजी, एतुका व्यवस्था टाइट छै की? हम एतुका रेगुलर कस्टमर छी, अहाँ सब देख सकै छियै। कारीगरो के कनि सीन दऽ दियौ। कनि दऽ दियौ हुनको सीन। हँ, हुनको सीन दियौ। एक बात मरो एना टेर नहि करब। अहाँ सब देख सकै छियै हमसब, हम आ प्रभाकर चा छलहुँ लोखा। अखन जे छै से मटन चावल संतोष भैया के होटल में खा रहल छी हमसब। और ई भेला प्रकाश भैया के एक बेर दर्शन करा दियौ। हमर सबक स्पॉन्सर भेला कारीगर, कारीगर, हैवी कारीगर छथि। चलू ठीक छै। उचका हमर सबक मौस भात के कार्यक्रम समाप्त भेल। अहाँ सबसँ नेक्स्ट ब्लॉगिंग वीडियो में मुलाकात हेतै। जय मिथिला, जय मैथिली।